छियै। देबही ना? हाँ, बैठ बैठ, देबो 10 रुपया। छोरा दसही पड़ि गेलै, सबके धिया पुता बान्हि लेलकै जे तोरा से जुआन जुआन छाड़ा सब बनलकै आ ई हिचकिचाइत रही। अब बान्ह सब नजर गुजर के 10 रंग के आदमी के नजर आयल, 10 रंग के अथी भेल। आँखि मरकर लगा कर दै छी आमोट के। सब दिन के देबू साँझ के 10 रुपया, कतहु नहि जइहे बिना पुछले। अरे बा भौजी, अरे बा, कते बड़का काजर कर देली, कैला? आ ये ये के लागी उ लहसुन, लहसुन नहीं रे असगरवा। अरे बा। हाँ। नहीं, फिर लहसुन मिर्चाई है। के लागी, के लागी? आ, चटनी पीस के खाबी। ये चटनी पीस के नहीं खाते। ए, तब तोड़ तोड़ के हाय तो नून जोरे। हाँ, वह बात ना। ये अहूँ कोई के माय होत छोट में ई लहसुन मिर्चाई या एना काजर के टीका कहीने। ऐसे कथी होइ छै ये भौजी? दसैं पड़ल है कि ने? हाँ। अहाँ के माय तऽ हवा घरे कहैत रहे साँझ के घर से बाहर जाय लागे। से तो नहीं कहैत रहे छै, नहीं कहैत रहे। हमरा सब, हाँ। सात बार घर से बाहर नहीं जइहे, कतौ दूरा दरवाजा बैठू पर ने, रहिए। कहै छी, कहै छी। बैठाओ। भरि दसैं नजर गुजर नहीं लागे बाल बच्चा के, वही दुआरे ई लहसुन मिर्चाई काजर सब कऽ दही धिया पुता के, डाइन जोगिन के नजर नहीं लागे। हे, माने ई सब जे लगत है त डाइन जोगिन त कुछो नहीं करते ने? नहीं, भरि दसैं डाइन जोगिन के ना 10 गो दरवाज खुलल। ए, बुझ गेली। तही दुआरे अपना सबके माय भैया कहैत रहे छौ कि नहीं निकल, डाइन जोगिन कथी। डाइन जोगिन के बाप मतारी ने नजर लगा सकैया। हाँ, आ ओतबे नहीं, एकरा ई टोना टप्पा करही ना त बालो बच्चा सुरक्षित रही है। ओना टूट जाते ये बुआ, नहीं, टूट नहीं, जाते। नहीं। आये भौजी, तो एकरा पप्पा के हम भी कह देने ना। सियान के नहीं कर छी, धिया पुता के ई चीज है, सियान के थोड़े। सियान त अपने नजर गुजर से बचल रहे। ए भौजियो ने कहने आई माला नहीं पेलने। ये ई धिया पुता के होय, सियान के थोड़े होय है। सियान के ला नहीं लगत। सियान समझदार होय आ धिया पुता समझदार होय है। ए भैया, सुन ना एगो बात, भौजी के सब बात नहीं बुझल है। अपनो सबके बहुते कोई रहे छी ठिकिया। ता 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 ता। भैया, एकरा कहि ना, चल ना दुनू भाई, अपना दुनू भाई लगा लै छी कॉन्टेक्ट। अपना गांव में बहुते ओहन आदमी सब जे दुनू भाई के नजर लगैत रहे छै, लगा लेबै तऽ नजरो न लगतै। चल चल। आ भौजी, ओहो जाइ छी। बैठू ना बुआ। नहीं नहीं, बैठे चल। ए बौआ, हे सुनू ना, अठमी दिन खसी चढ़ते। दुनू भाई चलि आए। कैला? प्रसाद खाइला। ओहि दिन हम सब प्रसादी न खाइ छी, ओहि दिन मांस खाइ छी। हे। वही। हमरा मामा वजह से आबै छी एते एते मांस। ये हाँ। माउसे के कठौती में, कठौती में। ये वही के दिया कहै छै प्रसादी, माउसे दिया कहै छै। मांस से दिया खाइ छी, तब तो अपना घरे खाबै आ भौजियो घरे खाबै। दिन में अपना घर भौजी, खा ले। हमरा करेजी दे। हाँ, करे दे दे। आ हमरा भैया के फेफड़ा। हाँ, दे। अच्छा, चल भैया, चल। चल चल चल, पहले। भैया रे। हाँ। रे असगरवा। बढ़िया। आज असगरवा बढ़िया से देख लेना, कथी सब में लगैने है। अरे ठीक से- भौजी। ठीक से देख लेना। लहसुन है आ मिर्चाई है। हाँ, लहसुन आ आ मिर्च। गाजरो है। आ बढ़िया लगी छै। आ टिको है। होतै, चल। चल चल चल। घर में चलता, चल घर में। बाहु बा, साँझो दिया पड़ते आब। देखी तो ई तिरपाल मांग के ल जाइ अब आ फाड़ चीर के दे दी। तेना बाप के बट पौटी रहे, कोरही बा सुन के ढौआ नहीं रहे छै त अपना नहीं कीना आबै छै। हमर सब तिरपाल में गंदा फंदा सब तारो हाथ लगल छै। बाप संभाल के तोड़ रखिए। लेलक सब। ओ लो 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 लो। ई रे, तू सब भैया रे। हाँ। ओ लो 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 लो। रे, तू कोई ना। ए, एन्नी देखै छी, एन्नी। हाँ तो देखै छु। ले ना, अब लगो ना, लगो ना। रे, तो तू हमरा उ कैला? के लगो ना। एन्नी, एन्नी लगो नजर, एन्नी, एन्नी हाँ? लगो नजर। लगे वो ना ना तो हाँ हाँ। ये हमरा लगो। लगा। रे। लगी बल्लक बाबा हम डाल छी रे। देखी छी तोहर नजर कते तेज हो। आ कते कारा नजर हौ। रे हम नजर वाली रे, तू तो खा जे तू। लगा गे। करैल के देखा। हाँ। करैल के देखा। ए देखी छी कथी है? भैया कथी है? सुन ना। हाँ। डनी आई बुढ़िया, ले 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 ले। ले लो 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 लो, अपना मतारी के कर गा ना, बाप के कर गा ना। चुप डनिया, चुप चुप। तोरे लागी ए डनिया, तोरे लागी देखी छी यार लगे नहीं छी यार। डनिया बुढ़िया केना मिर्चाई जका लागे छै। मिर्चाई लगा, चुप। मिर्चाई तो लटकल छै, जो ना अत्ते मिर्चाई लटको गा ना रे जो। ल ना। कही ना। एते सुइया नजर लगो ना नजर। तोरा देख के ताक ताक ना नजर ए लगो। बुढ़िया, तोरा देख के पूरा गांव के लोग सब भी लगा ले रे, तो हम सब लगा ले लिया। जो ना लगो गा ना अत्ते सुइया लगा के। ए डनिया बुढ़िया, लु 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 लु। लो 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 कर रहा मतारी के करही बा। ओ लु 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 लु। तू ही दाद लगो, बचे। नजर लगो, अरे नजर नहीं लगो, कोई नजर लगो। हमरा तू डाइन खाबे रे? हम डाइन रह जो तो तोरा बाप मतारी खानदान के हम इन्ना का कच्ची बा जेतियो आ गोइट जेतियो मुरई लेखन करही बा लकबा वाला नहीं ता लु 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 लु। करबे ना ना करन ना एक करन ना। लगा ए कर, देखी छी कर, कथी है? कर। ले ना भीड़ ना कर, भीड़ कर। ना, एमे भीड़ी रे करका हिम्मत होते अपने जहर के भाषा बाजे में भीड़ ना। ओने खानदान जार तो आए ओने आए माछ मारा गेले डनिया स्कूल के पोखरिया, काट लेल टेंगरा मछरी के। आ माछ मारा गेल रे के डनिया। आ चल चल के डनिया कदम तर, तोरा बेटा के खतौ पर हम तर। आगे चल चल के डनिया कदम तर, आ तोरा बेटा के खतौ पर हम तर। करही बा तोरा झोटा नचबो बरहम तर। बरहम त बरहम त बरहम बाबा त दे तू सजाय कर ना। तोरा आ एकरा। कर ना कर। तोरा आँख के फुटबो कदम तर। कोई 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 करबे। अरे बाबा। अबे अबे भैया, अबे भैया रे, अबे भैया, अबे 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 भैया। ये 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 अबे ये कैला मारै छियै दुनू चुगला के ये? हाय हम डाइन छे। नहीं तो ई करही बा दुनू के नंगो चंगो तू एक डाल के दी सबके का जुटा। कोनो भौजी अपना बेटा के लगा दे। आ त लगा देले है त लगा दसोई में लगा। अब भौजी डाल नहीं बुढ़िया। हाय चुप। सब आदमी कहै छै बुढ़िया के डाइन। हाय चुप, के का लगे यहाँ के जे बुढ़िया डाइन? तोरा टंगरी टूटतो कदम तर, तोरा टंगरी टूटतो। तोरा बाप के टूटतो पलंग पर, तोरा मतार के टूटतो चौकी पर। ये हिम्मत का- होता के देखा। नहीं पिता वो हने ई न जानी छी गांव के जे दुनू ढाले। ए भौजी आई ने कहलिए कि ई लगबी त नजर नहीं लगबी है। हाँ हाँ हाँ। जोगिन दिया कहले कि हम काके दिया कहलिए। त ई बुढ़िया दिया त सब कोई कहै छै कि डाइन जोगिन है। बुढ़िया डाइन होय है नहीं खाए। हाँ। बुढ़िया डाइन होय है। डाइन होय छै करही। यहाँ सब कैला ई चुगला बन गेल छै, यहाँ सब ई नहीं लगबे के जरूरी छल। कह देता एहन एहन डाइन। हाँ, चल हम चला ना। कर लिया। कह देले जो कोनो यही के बेटा आबे दुलारू, कोनो हम अपना माई के हम सब नहीं छी दुलारू। अपने तो चारू के तारी नहीं घूमै छियै। हाँ। हमर बेटा तो छोट है, यहाँ सब तो जुआन छियै। हाँ, जुआन रहै छी भेल त बियाह रहै छी बियाह भेल। नहि भेल अपना सबके। अहाँ के मोछ पकया एकर मोछ ये तो डरन भेल हाँ। जाई। बियाह भेले ना अरे, कादू लड़की नि नहीं सियान मिली तऽ हम बना कथी छियै। करियै? अरे लड़की नहीं मिली तऽ हम कथी करियै? सर भैया तोरा मिलबो न करतौ। आब नहीं आ मिलतै। तोरे चक्कर में सार हम बूढ़ भेल जाइ छी। आब हमरा नहीं मिलतै। पेटे में से खा ले। ए, अरे हमरा आब हमरा बियाह नहीं होतै। मिलतौ सार कनी। आय, सार कना भैया नहीं तऽ तऽ कनी सार हम भागि जेबै। सार भागि जेबै हम। जलमे भेलो तोरा सार जै दिन में भदवा रहो पड़ल ओहि में हे माई कथी कहै छै हमर दाय हाँ। ते ई पेट में रहे ना त हमर बाबा का आदमी नपबे न कलके खरही लके त सार गहन पेरुए भ गेलै। ये सुनो असगरवा, ये दसई में धिया पुता के बानी है, ई अथी है परंपरा है अपना सबके मिथिलांचल में, तो यहाँ सब पर जरूरी नहीं है। ई के यहाँ के एहन बुद्धि देलक? गई काकी। आ उ डाइन है। सुन न त हम सब तो दोसरे चीज बुझ गेलिए, मंगनी में तोरा से दू चार लाठी खा लेलिए आ तोरा डनिया फनिया कह देलियो। गलत बात। गलत आरो बात खेबे? ना के काकी नहीं खेबे आब। कपारा फोड़ देबा। बहुते भ गेलै। एकरा एक फोड़ देबा। आब नहीं बस कहबो। तू पीत लहरा देले हमरा। हो ना काकी, हाँ, हे शांत हो। काकी कथी बुझै छी हम सब ले। ये रखने रहो ना। नहीं सार के जाइ छियै चटनी पीस के आ मरुआ के रोटी जोरे सीधे निकल जबै। जो ठीक हो निकल गया। यही है भैया धर। लग जेबी में ये धरै छियौ। ये बौआ मरुआ के रोटी खाएब झरा नहीं फिराइत जरा फिराते की तब जियत भ जाइत। दूध ले आबे। हाँ के नहीं भ जाता है दूध जरे खाबे बहुत जरे नहीं त कुछ कुछ के झाड़ा फिर भाई भए गेल। अच्छा, जा। कुछ कुछ के फिर भी ना हाँ। ना कऽ आ आब के बाप के जोर लगा दे तू त झाड़ा काकी गलती भऽ गेल माफ के चल आब भैया के चल छोड़े कभी आना। जाइ छी। अथी कऽ देबो अखन। हे हो ना काकी दुनू भाई ढहलेल है अब कहियो देलक त कैला मार देलिए है बड़ी खान छै हमरा नंगो चंगो कऽ देलक त घामे पसेने नहा देलक अपना गांव में जो दू चार टा जे बागर सब ना ऊ यहाँ दिया एहन एहन बात बोले जे अहाँ के जनन था तो ओकरा आँख में एते टाटा कोढ़ी फूटल आ छै भरल तऽ सही है उ सब वहीं के समझ दे हमरा सब पूछी चली एक हम अपना बेटा के बन लिया हाँ। हमरा सब पूछी जे हम कह देलिए उ हमरा बुझाय बांध लेलक मतार से बनवा लेलक आ यहीं ल चलि आइल बिन बात के बात कहूँ कहल के कहा था तो निमन बात होइ छै निर्लज्जी तऽ उ मौगी सब भेलै ना जे यहाँ दिया डाइन डाइन कहै ने जे मौगी बजै छौ सेहे डाइन है उहे ना उहे डाइन होता है हो काकी नहीं है दसैं के दिन में नहीं बाबा थी बढ़िया से शुभ शुभ से दसैं मना बाल तऽ काम जा। धंधा हाँ यार जाइ छी कोइते देखो छौ ई लगल छल माइ के दऽ गेल तऽ फाड़ि चीर देलक होते काकी जाइ छै छाड़ा जा। के जाइ छै अथी लऽ के हाँ, जा।